झुमका झुलनिया चांद दीहा दिल न कौन सौतीन के दिहा झुमका झुलनिया चांद दीहा दिल न कौन सौतीन के दिहा। बाप रे बाप, कोनो असर नहि। हमरा तऽ होइ छल जे एते गारि दै छियै, बात दै छियै, कमसँ कम एकरा गम रहतै, हँ, दुख तकलीफ रहतै। बाबू खा। हाँ। खीर। करेजी खेलियै हँ। तोहर तोहर करेजी जे बना कऽ रखने छलह चूल्हापर, ताहिमेसँ लऽ लऽ कऽ खा कऽ पेट भरि लेलियै। आब जाइ छियै। तऽ दालि भात चोखा कहने छलखिन तऽ से बनेने छलियै। एकटा काज करऽ ने, दालि भात चोखा किया? हमरासँ तऽ तू तंग तबाह भऽ गेल छह। हम किया हिनका हैं? तबाह होबै? हिन हमर से- हँ, तऽ बेटा तऽ परदेशमे छेबे करै कमाइ, तऽ बेटाके पतो नहि चलतै। कहियो हमरा जहर दऽ कऽ आ मारि दऽ। एते बुझल बड़का ने? पाप हम कहियो नहि कऽ सकै छी। नहि कऽ सकै छ? हैं, तो तऽ पाप नहि करबह, लेकिन बाप तऽ बड़का पाप कऽ लेने छ। बाप तऽ बड़का पाप केने छ। हूँ, ए एते तोरा गारि बात दै छियै, एते बेइज्जती करै छियै, हैं, कनिकबो जे छै से तोरा बापके दया माया नहि अबै छह? बाबू, 50,000 रुपया सकारने छी हमर बाप। तो ओहि चीजके ध्यानमे से हटा के अपन काज करत ने, जे देबऽ के होतै ओ देतै, उपछा देतै। अपन काज। लेकिन ओही पर ध्यान रखने रहती ने, तऽ हिनकर अपनो काज नहि होतै। ठीके, देखो, ई बात हमरा बुझले नहि छलै जे अपन काज। अच्छा, अपन काज हमरा पहिले करऽ भने मोन पारि देलक। अपन काज आब तऽ कनि अपन काज करैए पड़तै ने। हमहूँ बिसरि जाइ छी अपन काज, अपन काज बिसरि जाइ छी, अपन काज बिसरि। हमरा उपदेश दै हमरा छह? मारे से की हैं? होतै? हमरा उपदेश दै छह? हमरा, हैं? हमरा उपदेश दै छह? ए सैं एको बेर फोन करै छ? फोन करै छी, एहन गप करै छथिन, हम की हैं? करबै? की कहै छै से बुझलहक? बाबू, पाइ की भेल? हैं? हम बात करती तऽ ने बुझती कि पाइ मांगै छी कि नहि मांगै छी। हँ, तऽ गप करबो करबाक तऽ ओतबे कहतऽ कि बाप जे पाइ गछने छौ से किया नहि दिया दै छी जब बाबू ओकरा के? से गपे नहि होइ छै तऽ हम तऽ हैं? बुझै छी हिन पाइ के लोभी छथिन, हिन पाइ मांगै छथिन। हमर साय नहि मांगै छै, हिन मांगै छथिन। हम लोभी? हम लोभी छियै? ए, मुँह के कनि कम खोलि कऽ बाज। बेसी जे मुँह खोलबह ने तऽ पूरा झाड़ू मुँहमे के धऽ देबह हम। 50,000 रुपया तऽ एखन रिक्शो वाला कमा लै छै, लेकिन की जाने गेलियै मोच वाला के कमायल पार नहि। हँ, रिक्शो वाला यदि कमा लै छै। बुझियत कि हमर बाप भाई पाइ देती तऽ भीखे देती दिन। हँ, तऽ भीखे बुझ कर्जा लऽ के जब हँ, तऽ भीखे देती। भीखे बुझ कऽ कहक नहि आ दैया। इनका इनका बेटा के हैं? कोड़ी फूट जेतै तऽ ओहिमे 50,000 का। हँ, तऽ फुटि जेतै, फुटि जेतै, रुपैआ एतै ने। रिक्शो वाला कमा लै पहिले के छै। समय नहि छै कि एहि जन्म करै छलियै ओहि जन्म भोगै छी, आ आब के समय एहन छै कि एहि जन्म मे करै छी तऽ एहि जन्म मे भोगै छी। एहि जन्ममे? जहिना हैं? हमर माय बाप हमर भाय नहि सुतै छै रातिमे ओहि 50,000 रुपैआ दिअ के चलते, तहिना हिनका सबके पड़तै, देखिए। जहिया पड़तै तहिया हम देख लेबै, ओकर टेंशन तू नहि ल, बुझलहक? पहिने तोरा जे होइ छ दशा। हँ, हम तऽ मरबे चाहे जीवे झेल रहल छी, लेकिन हिनका हमरा माय बाप के शराब पड़ जेतै, देखिए। 50,000 रुपया जे से लौटै छी ते से कमाने नहि रहितियै, एहन नहि छी। बड़का अथी छ तोहर माय तीन बाप। पौआ चाउर के भात खाय ले हिनका पेट में दम छै, हिनका शरीर में दम छै, कमाय ला नहीं दम छै। बेटा पढ़बै छै तऽ बेसी मुँह, बेसी मुँह मारि कऽ हम चटनी बना कऽ चटि जाय। हँ, छौड़ा नहि एतौ ओहिठामसँ बचबै लए। चौरा के किछु बुझ लेने छै तऽ की होतै, की करत? आ बुझि कऽ कथी करतै? हैं? छौड़ा हमरे हेतै, तोहर नहि हेतै। कोनो जरूरी। हमरा मरला के बाद तोहर से। कोन जन्म ला बिगाड़े छथि से तऽ ई नहि बुझतै। कोन जन्म ला? एहिमे बिगाड़े के कोन बात छै? बिगाड़े के कोन बात छै? उचित न मांगि रहल छियै? उचित कनि कमा के देने छथिन हमरा बाप भाई के। कि उपछा मांगै छथिन। दहेज कोनो, दहेज कोनो साकार नहि रहै छै, तऽ एकर की मतलब? कमा के देने रहै छै, उपछा मांगै छै, भीख के बराबर होइ छै दहेज। हँ, तऽ भीखे बुझि कऽ कहब दै लए। लोक भीखे चार बुझि कऽ आना एक कहब। रुपया मांगै छै, ई एक मुँह लाख के बंद रुपया राखब। 50,000 मांगै छै। हँ, नहि तऽ सुइया डोरा लऽ कऽ मुँह सी देब हम, सी देब मुँह। कोनो 1 रुपया मांगै छै, कोनो 1 लाख मांगै छै, लेकिन भीख तऽ भीखे होइ छै। रोज के रोज डरा भाई, हर हमरा बुला दऽ दे। आ देख देख, हो हो काका, हे। रोज के इएह ड्रामा। हाँ, रोज रोज जे मारे छ, की फायदा होय? की भेल भौजी, किया मारे है? है, खुशी से मुँह मारे छै। मुँह बंद केला। आदि बुझै छी, रोज रोज के डरामा छै जी। 50,000 रुपया सा कामे छै तऽ 1.5 साल से हमरा मारे छै। 1.5 साल रहते 1.5 लाख कमेने रहिती। हम कथी मांगना? ओते तऽ बेटा कते कमा लेलका। है, तऽ बेटा रुपैआ है। मारे छ। बेटा कमा कऽ रुपैआ जे नहि रखतै, आ काल्हि भऽ कऽ 17 टा बीमारी जकरा हेतै, अरे बौआ, तऽ के के करतै? भाई एकर बाप फोनो इलाज करे। करतै। वएह दहेज के पैसा सब। एकर बेटा फोनो करैया तऽ जहिया से गेलै तऽ से तहिया से हमरा से गप नहि भेलै कहियो एकर। बताउ तऽ। हँ, तऽ ओ फोन करै छै तऽ एतबे कहै छै, बाबू पाइ देलकऽ। ओ आदमी सब- ए, हमरो खूब चूड़ा। ए, हो। हम केना बुझबै? हमरो हमरा से जरे बाते रहले नहि ह होइ छै। एको दिन चर्चा केलकै हन कि हमरा पैसा नहि दे है, एना ओना चाहे बाकी है। ई तू जबरदस्ती मारे छ, मांगे के मन हो बुझला कि नहीं? हम ओ ससुर नहि छी। हँ, पूरा गौआ यदि आबि जेतै ने तऽ हम असगरे देख लेबै। तऽ हम ओ पुतोह नहि छी कि घर छोड़ के चलि जेबै। आइया। मरि जेबै एतै। हाँ हाँ, है हाँ, है है मरि जेबै। है, मर जाओ, मर जाओ है, ज्यादा अत्याचार कर तो हम जाके थाना में कंप्लेंट कर देबा, बुझला कि नहीं? ए, बेसी थाना एनाहिते गर्दन में फंसा करके चलि नहि जा, बुझलै ने? तो कथी, गांव घर के साथ संभल के रह, बुझला कि नहीं? हम तो अकेले ही ना, पूरा समाज के लोग के बता सब बैठ के। हमरा दरवाजा पर, हमरा घर में कोनो चीज होइया, हाँ, हम ककरो बजबै लए जाइ छियौ? ककरो बात में एना मारबा तऽ कोई एतऽ अपने मन, बुझला कि नहीं? कोई आबि सके है? हम ही केस कऽ देबू जे दुनू के जे छै ने गलत सम्बन्ध मुंह छै। से बाहर के बचा, बुझला कि बिना नहीं? कहने कोनो गलत भरोसा कह। कऽ लेतै। कहै से नहि कोनो होई। गलत कहि देतै तऽ कहै से कोनो नहि बात होई, छै। कहि देबा भऽ जेतै। आ कहीं हम ही कहि देबै कि हम ससुर के साथे गलत समझिए, बस कही ससुर ना। जबरदस्ती करी तऽ की कही करी? बौआ, बहुत अत्याचार होय हमरा माय बाबू के कहि दियौ, हम मरि जेबै। ये भौजी एना नहि करू, हम कहब। रुकू रुकू, उठू। हमरा पाइ चाही तऽ चाही। अखन तऽ हम जा रहल छी बापके फोन कऽ कऽ, 10 दिन में हुआ, 15 दिन में हुआ, पाइ दऽ देता। हाँ, सकाल कोई घर के नहि महारानी जहिया रहब। होतै तहिया देतै।